बिहार रहि चुकल डॉक्टर रोहिणी झा आब मिसेज इंडिया 2023क खिताब अपन नाम केलनि अछि। एहि संगे रोहिणी सगर मिथिला सहित देशक नाम रोशन केने छथि। मिसेज इंडियाक लेल ओ पहिल खिताबक बादसँ तैयारी शुरू कऽ देने छलीह। से वीडियोमे इएह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी राशि। जनतब दी जे मिसेस इंडिया 2023क आयोजन बीतल रवि राति गोवामे भेल छल। एहि प्रतियोगितामे सगर देशके 15 गो महिलाक चयन भेल छल, जाहिमे मिथिला प्रक्षेत्रक डॉक्टर रोहिणी झा फाइनल धरि पहुँचि कऽ खिताब अपन नाम केली। एहि उपलब्धि पर प्रसन्नता व्यक्त करैत मीडियाकर्मी लोकनिके रोहिणी कहली जे आब ओ मिसेज वर्ल्डक लेल सेहो तैयारी कऽ रहल छथि आ आबयवला समयमे ओ वियतनाममे आयोजित होबयवला मिसेज वर्ल्ड प्रतियोगितामे भारतक प्रतिनिधित्व करती। महत्वपूर्ण आ रोचक गप ई छै जे रोहिणीक 9 बरखक टीचिंग करियर रहल अछि। 9 बरख धरि बच्चा सबके पढ़ेलाक बाद ओ ग्लैमरक दुनियामे डैग रखली आ तकरा बाद फेर पाछू उनटि कऽ नहि तकली। सहज अर्थमे कही तऽ रोहिणीके लगातार सफलता भेट रहल अछि। रोहिणी अखन अपन परिवारक संग पटनामे रहि रहल छथि आ पटना यूनिवर्सिटीक बी एन कॉलेजमे अंग्रेजी विभागक एसोसिएट प्रोफेसर छथि। संगे ओ अपन सपनाके लगातार पाँखि सेहो लगा रहल छथि। एकरा एहन सेहो कहल जा सकैए जे रोहिणी अपन सफलतासँ ई अवश्य साबित कऽ रहल छथि जे कोनो महिला किछु करबाक ठानि लैत अछि तऽ ओकरा लक्ष्य प्राप्त करबासँ केओ नहि रोकि सकैत अछि। रोहिणी कहली जे बिहारमे महिला सभ बिआहक बादसँ ओझरा कऽ रहि जाइत छथि। लड़की सभक सपना बिआह होइते खत्म भऽ जाइत छै। से हम ओहि तमाम महिलाके ई मैसेज देबय लए चाहैत छी जे अपना सपनाके कहियो नहि मारी। बिआहक बाद सेहो ओकरा पूरा कयल जा सकैए, मात्र आत्मविश्वासक खगता छै। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछासँ सहयोग कऽ रहल छै संजीव, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।